प्रणाम भैया, नमस्कार सलोनी जी। देखिए बात तो हमरा तोरा में चलत रहे, तो तोहर उ बुढ़िया नानी केना जानि गेलौ सब कुछ गे? अब हमे की कहब? अच्छा कनी सोच ले, सोच कऽ कही ने। चल लगे है गंगिया डुबकी लगे बो गंगा। बाप रे बाप, दे हाथ दुखै छौ। की करैत रह भैया? बहुत भैया की कहब, कोदारि पारैत रहियै। तब तीन कोदारि पारल भए गेल? 3 कट्ठा में पारि देलियै ये। आ सुनलियै ओतै से फोन कए देलकै हमरा, ई तोरे दिलीप नहि छ? कहलकै की जे के ओकर दिलीप? हे या हे या हे या। के छियै रे कनी? कहलकै की ओकर नानी जानि गेलै। अच्छा इएह लड़का छियै? इएह लड़का उ फोन करलकै हमरा। की सब कहलियै एकरा रे? कहलियै सलोनी के नानी जानि गेलै। अच्छा ई प्यार मोहब्बत वाली ककहरा जानि गेलै रो? हाँ। भैया से केना जानलै? भैया आब की करबै? कुछ भैया के भाव बुझला ना? कुछ गायब दही। कुछ गायब देबै? हाँ हाँ ए। लेकिन के तोहर नानी के रहो बुढ़िया जान लोगे। रो हमरा लागे छै जादूगरनी रहू। बुढ़िया के तो मन तो गला चाप दी गई। हमर के मौका छी? आगे आगे बापू तोहर नहीं दाबो गई, तू तो मान ले छी लक्ष्मी। ला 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 लक्ष्मी। अच्छा तो जनता भगवान से रिक्वेस्ट करता हूँ कि आज हमारा फिर दूसरा लाइव चल रहा है, जिसमें साथ हमारे दे रहे हैं सलोनी जी और भैया परमानंद, जो हमारे राजीव रॉक्स के रिकॉर्डिस्ट हैं। और कभी कभी टाइम मिलता है ओवर टाइम भी मार लेते हैं, सिंगिंग भी कर लेते हैं। ठीक भैया। और ये है हमारे मान्य महोदय, ये बड़े से स्टूडियो का निर्माता राजीव नयन जी। और साइड में हमारा भतीजवा ये चंद ओ ये क्या कहते हैं दिलीप जी हैं, ये हमारा बहुत ही साथ देता है और मेरा जिगरी दोस्त माने जाते हैं। और ये हमारे चंदन जी हैं जो कि सिंगर हैं राजीव रॉक्स फिल्म्स के। और भैया सबसे बड़ी बात ये है कि हमारे जो अभी राइटिंग अरुण यंश कर रहे हैं वो काफ़ी अच्छे करते हैं और आप लोग को भी अच्छा मैटर लगता है सुनने में, इसलिए राइटर अरुण अंश को और हमारे राजीव रॉक्स फिल्म्स और हमें आप लोग आशीर्वाद बहुत दे रहे हैं। प्यार दुलार इस तरह से बरसाते रहिए। और हमारे राजीव रॉक्स फिल्म्स को आप लोग अगर सुनने में अच्छा लगे आप लोग को तो चैनल को लाइक सब्सक्राइब और कुछ भी बात करना हो तो कमेंट बॉक्स में आके हम लोग को ज़रूर बताइए, ताकि देखिए जनता भगवान ही मेरा हौसला को बढ़ाए हुए हैं और आप ही लोग मेरा हौसला है। तो सब मिलके आप सभी जनता भगवान को एक बार प्रणाम। तो अगर अच्छा लगे मैटर तो आप जो है हमारे कमेंट बॉक्स में आके बोलिए, अरुण यांश से आप सबको मिलवाएंगे और उससे आप लोग को भी नया नया मैटर दिलवाएंगे। और अगर मेरा लाइव मनोरंजन है भैया, ये हम लोग भी नहीं कहे थे कि हमारे चैनल की जो है राजीव रॉक्स फिल्म्स की ये रिकॉर्डिस्ट हैं और साथ में सिंगिंग भी करते हैं, तो साथ पीछे में लगाए थे कि ओवर टाइम मार लेते हैं, इसलिए हम लोग भी ओवर टाइम मार लेते हैं। जनता भगवान सबको एक बार दिल बहला लेते हैं अपना, ये आप लोग प्यार आशीर्वाद अच्छा देते हैं, इसलिए तो आप ही लोग के साथ जो है क्या कहते हैं एगो मेटर लाए हैं। की कहबा भैया, एकर नानी जे छै अगर नए एने ओने कहल जाए तो काशी के पंडित रहे, बुझल, मान ला पंडिते रहे। हे हो बाप, कुछ करे की छियै, फोन पर राति दिन बतियाबै छियै, हमरा आरके प्यार मोहब्बत वाली बात इजहार करै छियै हमे दुनू साथेमे, आ जानि जाइ छै एकर नानी। तऽ लए तऽ एगो मैटर सोचिके एकरा नानीके जे छै ने एलियै यऽ और अरुण यांश जे छै अपना हाथ से राइटिंग करलकै यऽ, एक बेर सुनल जाय भैया, तो एक बार आप सुनिए। तो Recording by Rajiv Rock Film Support. तोरा नानी, तोरा नानी, तोरा नानी अगर जानी छौगे, तोरा नानी अगर जानी छौगे, अपना प्यार वाला गाना कहानी छौगे। तोरा नानी, तोरा नानी, तोरा नानी अगर जानी छौगे, तोरा नानी अगर जानी छौगे, तोरा नानी अगर जानी छौगे, तोरा नानी अगर जानी छौगे। बाप रे। ओ no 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 no. Yes, no, yes, ई yes, yes. जादूगरनी आबि गेल छ तोरा लो। हे हो बाप, कुछ हो करै छियै ने, एक बेर हेलो कहि दै छियै तऽ 12:01 में हेलो कहै छियै तऽ ओकर नानी बुझि जाइ छै, एकरा कहै लए तुरंत आबि जाइ छै गे। जादूगरनी 12:01 में हेलो कहलकौ ने। हौ दादा, आब एक बेर भैया अगलो। जाने छौ पूरा बुढ़िया मेटर, लागे छौ पढ़ी लेलक हौ लेटर। लागि रहल छौ तोरा नानी में हाई वोल्टेज के करेंट छौ गे रानी। जाने छौ पूरा बुढ़िया मेटर, लागे छौ पढ़ी लेलक हौ लेटर। यह बात सोच पूरा परेशानी छौ गे तोरा नानी, तोरा नानी, तोरा नानी अगर जानी छौ गे, तोरा नानी अगर जानी छौ गे, तोरा नानी अगर जानी छौ गे, तोरा नानी अगर जानी छौ गे। तऽ केना करबिही? तोरे आर केना करबै जी? की करबै भैया हो? अरे वायरलेस सिस्टम हटा दही, भए जेतौ ठीक। मतलब नेटवर्क के कनेक्शने काटि देबै? हाँ। कि ओकरा नानिये के काटि दियै? ओकरा ना नहि काटिए, नहि काटिए। नहि कहै छै पेट बिगाड़े मुरही आ घर बिगाड़े बुढ़ी। तऽ ई घर तऽ एते दिना सुनैत रहियै, आब प्यारो मे अरंगा मरै छै, अरंगा अरंगा हो, काटि देबो गे। अगे तोरा नानी के काटि देबो गे, तोरा नानी के नहि काटबो गे, अगे नहि काटबो, नहि काटबो गे। वायरलेस काटि देबो, वायरलेस के तार लागल छै ओकरा नहि नानी बुझली, कनिटा इजहार कए लै छी अपना आरमे। चलो, तऽ चलो। भैया हो, हे कते चल? आगो शूटिंग के टाइम अभी नहि भेलैया, ओ 12 तारीख के छै, तऽ एक बेर लगाबा। जाने छै देह, जाने देह बात के, छोड़बो नहि सोना कहियो साथ के। दवालो खराब भए जेतै तऽ ओकरो बढ़ि कऽ आगाँ बढ़ि जेबै गे। जाने छै देह, जाने देह बात के, छोड़बो नहि सोना कहियो साथ के। राइटर अरुणिया से गुड्डू के कहानी छौ गे। तोरा नानी, तोरा नानी, तोरा नानी अगर जानी छौ गे, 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 माल तऽ टन छिछड़बौ ने। अच्छा ठीक है। ओ हो हो। तो जनता भगवान से दसों उंगलियों को जोड़ के हम प्रणाम झुक के करना चाहता हूँ कि अगर ये मेरा वीडियो आप लोग को अच्छा लगे तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर दीजिएगा और हमारे राजीव रॉक्स फिल्म्स को आप लोग दबा के सब्सक्राइब कीजिए, क्योंकि जनता भगवान आप ही मेरा हौसला है, आप ही मेरे सब कुछ है। अगर आप लोग कुछ नहीं करते हैं तो हम लोग यहाँ कितनों कुछ कर ले तो उसका कोई नामो निशान नहीं रहेगा। तो आप लोग एक बार नॉन स्टेज बच्चे को स्टेज पे चढ़ा रहे हैं और हमारे साथ बहुत भाग्यशाली सलोनी जी दे रहे हैं, तो इसका भी जो है आप लोग सुनते रहिए और मेरा भी सुनते रहिए। साथ साथ में राजीव रॉक्स फिल्म्स के जितने भी सिंगर हैं सबका सबका सुनते रहिए और प्यार आशीर्वाद आप अपना बनाए रखिए। चलता हूँ, अगला आऊँगा ले करके बहुत ही धमाल और कमाल का लाइव। प्रणाम, नमस्कार। और ये मेरा ऑडियो बन के तैयार होगा कल, आप इसको फुल सपोर्ट कीजिएगा और इस पर लाइक आशीर्वाद दुलार प्यार अपना देते रहिएगा।